देखियौ हैया ई अहाँके रिम जे देखो टायर देखियौ एहिमे बड़ पातर रहै छै। टायर निकालू। फाइनली अहाँके लगा रहल छै। हँ हँ, तऽ ओ अहाँ देखबै ने सीधा छै कि नहि। ब्लैक पूरा देखै छै ने। हाँ, वो फिर से लगाइए एक बार। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी मधुबनी, कियाकि बुलेटमे करबैके छै किछु किछु मॉडिफिकेशन। मतलब भऽ सकैए, सम्भवतः हम कोशिश करबै जे अपन मिथिलामे खास कऽ कऽ सबसँ अलग सबसँ यूनिक बुलेट बनि सकै हमर। तऽ चलै छी के हैया। अखन ओना गाड़ीसँ नहि जा सकै छी, मजबूरी छै, कियाकि लऽ जाय पड़तै बाइक। आओर एहिमे बुलेटमे अहाँके कथी सब बदलेतै देखियौ हैया ई अहाँके रिम जे देखो टायर देखियौ एहिमे बड़ पातर रहै छै, तऽ टायर रिम चेंज हेतै। नया लैत देरी नहि चेंज करने रहियै। ओकर बाद ई हॉर्नो एकटा फ्यूज हो गेल छै, इहो चेंज हेतै, इहो मडगार्डो चेंज हेतै, टायर रिम चेंज हेतै। बाकी आइ आधा काज करेबै आओर आधा काज भऽ सकैए काल्हि करबियै दरभंगामे। तऽ चलू आब चलै छी। एल लिअ भाइ, ई खरीद कऽ पहिले आनि लेने छी हमसब, कियाकि भेटै नहि छलै बहुत दिनसँ। एहिवला ताकै छलै ब्लैक एस। देखियौ आब केहन होइ छै। एहन मॉडिफाइ करबऽ चाहै छी। हम कहने रही पहिलेहो जे जहिया बनेबै ई बदलेतै तऽ मोटा मोटी बढ़िआँ खर्चा छै। बदलहुँ हेँ एल देखाइ ने भाइ, चक्का लऽ कऽ देखियौ भैया, चक्र जेना लागै छै। महाभारतमे चक्र रहै छलै। चलू चलै छै। तऽ आबि गेलियै हॉस्पिटलमे, मतलब मोटरसाइकिल। चलू टायर लाबऽ, चलू भाइ, चल जाइ छियै टायर लाबै लए। ओहो लए ताकऽ पड़तै तिलक चौक पर। टायर एतै लैके छै, तऽ बल्कमे छै टायर, इम्हरे सब भेट जायत कतहु। हमरा खताने छै एते एते तऽ टायर भेटतै। ओहीके छै साइज। ओ दिअ कनि गोटी, कनि जोरगर देबै। एकर गिट्टी बढ़िआँ है। ई ई एकदम खतरनाक है। ई रह दियौ, ई ओके करू। आ आगाँमे सेहो दिअ हमरा कनि हेवी। ई दूटामे जे चूज करैके छै तऽ इएह चूज करबै। ई ई हेवी लागै छै। एकर ग्रिप, एकर ग्रिप बहुत तगड़ा छै। एकर ग्रिप देखियौ कते तगड़ा छै। ई अहाँके नॉब फिनिश होइ दियौ तहन देखाइ पड़त। आब टायर नहि भाइ, टायर लेकिन हेवी लागै छौ, एकदम भयंकर टायर लेलहुँ। ई टायर देखो लागै छै भयानक। हँ, एकर भयंकर टायर लागै छै दुनू। चलू भाइ, एकर एखन बहुते रंगत बदल देखै छियै। आब ई फिट करबै लए जे एहन जगह पर आबऽ पड़ै छै, ताजुब वाला जगह। ई मेन रोड छै तिलक चौक के, या सामने तिलक चौक देखै छियै। स्थिति गंभीर छै छै। मोदी से ज्यादा व्यस्त हम। ई वीडियो लड़का सबके बेसी नीक लागत, इंटरेस्ट लेबै, कियाकि हुनका सबके बेसी ई सब रहैया। फाइनली अहाँके लगा रहल छै। लगबऽ दियौ भाइ। भेलै कम्प्लीट, एकटा कम्प्लीट भेलै। एल ओना देखैमे बहुत छोट लागै छलै, लेकिन लगलाके बाद साइज एकर देखियौ पैघ बुझाइ छै। मित्र भेटला, तरबूज लऽ कऽ घर जाइ छला। देखो एहि रोड में, एहि नाला में, एहि नाला में हैया तरबूज निकालि लेलियै। नहि नहि, आब दऽ दियौ आब भाय, लऽ ले ने भाय। बड औरदा बढ़तौ, एना छीन कऽ खेबही तऽ बहुत औरदा बढ़ै छै। तरबूज खा गेलै लऽ कऽ छीन कऽ। अरे फाड़ि लिअ, एना फाड़ि लिअ। मारबै तऽ पूरा छीट। अरे रह। चलू, ट्रैप पर तऽ खेने आबै छी। नहि, मधुबनी मे आदमी छै। बहुत स्वाद लगै छै यौ भाय, यौ बहुत स्वाद लागै छै। एना जे खेलियै या स्कूल तऽ रोता छला ने। महसूस कर रहे हैं आप? आपका तरबूज छीन के खा लिया गया है। वेरी लकी कि प्रणव झा प्रणव झा तरबूज छीन के खा आ तरबूज छीन के ओहो हैया ई तिलक चौक वाला नगर निगम रोड देखियौ ने, रोड कतऽ खा रहल छियै से देखी पहिले। रुक ने भाई, रोड देखा ने कतऽ खा रहल छियै से देखाई नहि हैया। एहि रोड पर अहाँके तरबूज छीन कऽ बहुत बहुत आभार विघ्नेश भाई अहाँके। किस्मत है अहाँके जे एहन जगह पर अहाँके तरबूज भेट रहल। तेँ हम लऽ लेलहुँ। आब लऽ कऽ चलि जाउ। मने मने अहाँ गाड़ि पढ़ने होय कनि मनि, लेकिन कोनो बात नहि, हम खा लेलहुँ। नहि आबै छलियै अहाँ दोसर रस्तासँ। तरबूज, तरबूज पे लिखा है खाने वाले का नाम। हमरा पर लिखल रहे पर खेनाइ दाने पे लिखा है। एहि पर हमरा पर लिखल तरबूज के दाने पर, नहि तरबूजे पर। तरबूज। लेकिन हमरा एहि लए दुख नहि जे तरबूज खेलहुँ, हमरा दुख है जे हम एहन रोडमे खेलहुँ। एहन नाला में देखियौ तऽ मधुबनी के नाला। हे, ओ कहै छै कटवा के नेने होइ छै घर से। जाओ जाओ भाई जाओ, खाली खसि नहि पड़ब, खसि नहि पड़ब। दुनू टायर में लागि गेलै। गपशप खत्म कर लेल जाय। सुन्दर लागै छै टायर, टायर देखियौ। सुन्दर लागै छै। आब ट्यूबलेस भऽ गेलै ई सब। अरे दुनू टायर भऽ गेलै। आब चलू फिट करबै छियै एकरा। अहाँके काज शुरू छै, आब शुरू करता। ई टायरके साइज देखियौ, पुरना टायरके साइज देखबै छी। देखियौ एतनी पातर छै। आओर ई देखियौ, काज शुरू भेलैए। देखियौ हैया खोला खाला दियौ ने एकरा सबके, दुनू चक्का खुजतै। टायर निकालू। लॉइज हम कहिया से कहै छलियै लॉइज आनै लए, तऽ हिनका बुते नहि होइ छलै। फाइनली काज चलि रहल छै एखन। खोलि रहल छथिन आब एकरा डिस्क प्लेट, तकर बाद ओहिमे लगतै। एखन ई गन्दा छै, एहिमे वएह उमर छै, ओ सेट हेतै। एखन लगबऽ दियौ, खोलऽ दियौन पहिले। छै देखियौ, हैया खोलि रहल छथिन, एहिमे पत्ती लगा रहल छथिन। लागि गेलै। आगू वाला चक्का लगेथिन, पाछू लागि गेलै। इहो फिट भऽ जेतै। एहि दुकान से एहि दुकान ई लॉइज लागि गेलै, लॉइज लागि गेलैए। धोबा दै छियै। बाँकी काज आब दरभंगामे हेतै। मधुबनीके काज खतम, काल्हि दरभंगामे बाँकी काज। टेम्पू दिहे नीक से रे, टेम्पू ठीक से मारिहे, गाड़ी गन्दा छै। आब हम जा रहल छी दरभंगा, कियाकि काल्हि जतेक काज भऽ पेलै ओ तऽ इम्हर करेलियै, लेकिन फाइनल टच फिनिशिंग जे छै ओ दरभंगेमे हेतै। बहुत काज बचल छै, तऽ चलू दरभंगा चलै छी। लुक ऑलरेडी बहुत बदलि गेल छै, लेकिन अखन बहुत काज बाँकी छै। दरभंगा लेल रवाना भऽ रहल छी आब हमसब। दरभंगा इंडिकेटर ऑरेंज कलर के लागल छै, आब व्हाइट लगेबै। आइ लागऽ दियौ खसि कऽ, खर्चा हेतै खसिया कऽ। व्हाइट इंडिकेटर लगा रहल छै, सुन्दर लागै छै काफी। ई बैकलाइट। हाँ, ये बैकलाइट हो गया। पाछू वाला। ये और पीछे ई हो गया। पासिंग लाइट। ये देखिए, बैकलाइट आपको जला बदलैत बदलैत सब 11 से 20 चैनल में ये आप ब्रेक दबाइएगा तो ब्लिंक करेगा और ये नॉर्मल आपका नॉर्मल रहेगा ने? नॉर्मल और ये ब्लिंक। लाइट एकदम टनाटन है। और पूरा एकदम। अहाँके देखियौ, ये साइलेंसर। ई कोन साइलेंसर छै? ये रेड रोस्टर हुआ इसका। रेड रोस्टर, ई लॉन्ग पंजाब। ये लॉन्ग पंजाब हो गया। इंदौरी। इंदौरी हो ई गया। शॉर्ट पंजाब। इंदौरी में भी जैसे ये आपका विथ इंड कैप है, तो ये थोड़ा और क्लासी लगता है देखने में। इएह लागलो छै हमरामे शायद। हाँ, ये आपका भी लगा हुआ है। ई शॉर्ट पंजाब। शॉर्ट बॉटल। ई सबसे फेमस है। सबसे शॉर्ट बॉटल पटियाला। हाँ, ई सबसे फेमस छै। देखियौ यार, ई चारू साइलेंसर। अखन हम कहबे केलहुँ, आइ गाड़ीमे खूब पैसा फूकैके छै। साइलेंसर आब चेक करबै। आँय, इंदौरी लागल छै, लेकिन जंग लागल छै ने, पुरान भऽ गेल छै। दुनिया भरिके काज चलि रहल छै। इहो लैमिनेट हेतै, एकर लाइट बदलेतै। देखियौ, ई लाइट पुरान भऽ गेल छै, गरम छै लाइट यौ। पीला होता है ना, पीला में। ई लाइट पुरान भऽ गेल छै। मामा, स्विच दही तऽ इंडिकेटर। देखियौ, अखन ई लाइट लागल छै, ई गर्म होइ छै। आब जे लगतै से दोसर लगतै। ई नया लाइट छै। देखियौ, कहाँ लगतै छै, हमरा सब बतैयौ। इसको लमड़ाना होगा। बाइक के काज भऽ रहल छै। हमरा सबके बीचेमे भूख लागि गेल, तऽ खाना खा लेल जाय। 1011 लॉन्ज एंड रेस्टोरेंट भैया देखा गेल अहाँके, निखिल जजोडिया। चलिए, अंदर चलल जाय। लास्ट डे एकर ओपनिंगमे जहन हम आयल रहियै तऽ तते भीड़ रहै जे ठीक छै, शूट हम बढ़िआँसँ केने रहियै। आओर आइ एकर हम खाना ट्राई करै छी, एकदम बढ़िआँसँ बढ़िआँ देखबै छी अहाँ सबके। अंदर देखियौ, भोजन करबै आब। रेस्टोरेंट ई सबमे मिरर लगबे टा करै छै। निखिल, चेहरा दिखाओ। देखै छियै, तुम नॉनवेज खाते हो? नॉनवेज? ई वेजिटेरियन आदमी छै, शाकाहारी, हम मांसाहारी। नहीं खेबै आइ हमसब। भैया भाइयो बिरयानी निकालि रहल है, हमहूँ सब बिरयानी खेबै। जो बोलो निखिल, लेकिन बिरयानी खिलाए लाजवाब। मजा, बहुत दिन के बाद एहन बिरयानी खेलहुँ। कि मम्मा, बिरयानी मजा आबि गेलै। बहुत शानदार बिरयानी। मतलब ऑलमोस्ट हम दरभंगा में एहन बिरयानी नहीं खेलहुँ हँ, नहि दरभंगा नहि मधुबनी में, एहि बीच में पटना में खाइ छलहुँ हँ। और बिरयानी बाई किलोज कऽ अबै छै ओकर एक नंबर। हाँ लाइट गेलै। गिनवा दीजिएगा कितना है। ई नहीं जो खुल जाए। नहीं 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 खुलेगा। मत लिया। और दबाना पड़ेगा थोड़ा। कोई लाइट के क्वालिटी चाबी ऑन करियो, देखियो आप ब्रेक दबथिन तऽ भक भक करतै। सबटा जहन बंद फिनिश भऽ जेतै तहन नीक लागत। अखन कनि अजीब लागि रहल है। इंडिकेटर सब सेहो चेंज हेतै, बहुत काज बाकी छै। पासिंग लाइट चेंज भऽ रहल छै। चेंज भेलै, पहिले ग्रीन रहै आब रेड। हाँ लॉन्ग पंजाब सबसँ फेमस शॉर्ट। हाँ वो फिर से लगाइए एक बार। इस सब का रंग कितने देर में उड़ जाते हैं? लैमिनेट ऊपर से कर देते तो चलता है लंबा, ऐसे नहीं तो 2 महीना 3 महीना चलेगा। बहुत अच्छे जहाँ लाइन पहन वाला लाइन एक तो सबसे पहले ही मैं था, आयरन सबसे ज़्यादा। जते आसान बुझाइ छै ओते आसान छै नहि, बड़ मेहनत लागै छै, समय पैसा मेहनत सब ट्राई करै छै। ओकर बाद देखै छै की होइ छै। डिस्प्ले हाँ ब्लैक पूरा देखै छै ने। ई कलर छलैया पहिले सिल्वर और अखन एकरा पूरा ब्लैक करबेलियै। देखू घुमो, खतरनाक लागै छै जेट। हाँ हाँ तो वहाँ देखबै ने सीधा छै कि नहि। हाँ हाँ सीधा छै, सीधा छै। माइनस जो है। हाँ हाँ माइनस है सीधा, बुझि गेलियै हम, बीच वाला माइनस। हो गेलै। कते काज भेलै मोटरसाइकिलमे, दिमाग घूम गेल। बार कर लो ट्रायल। अहाँ के पूरा मॉडिफाइड भ गेलै हैया बाइकर्स दरभंगा। और हैया अपने लायक धायक का काज गलत है। पहले हम इनकर पैघ भाई अमन के चिन्है छलियै हमसब, लेकिन आब ई अपने कार्यरत रह जाए। देखो जाम लागल है और एते बढ़िया काज भऽ गेल है हमरा गाड़ी। अहाँ तऽ देख लेबै, हम और वीडियो डालब बाइक के। जिनका काज हुए आबि जायब, नंबर तंबर हम दऽ दै छी सबटा डिटेल।